गे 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 ठसकी रुक लगे गे ठसकी गे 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 तभी से हल्ला कर तो हां हां कहै छौ तभी से रुका जा केना रुकै छी गे झगड़ा लड़ाई करैत रह तो कभी बिन फालतू में तो रुकू आ मारबो एक के फाइट ने आ तू हमरा से पहले कहू घर चल जेबे आ बाप माय मारते हमरा तब आ हमरा कोन ठीक लेट भऽ गेलै तब तोरा तोरा घर जेबे त नहीं कथू करते ता तो कल हमरा मार छै ते चल रे ते से हमहूँ जेबै के तोरा कहै छौ ते घरे के आई लेट से छुट्टी देल के कोई ना माय से नहीं झूठ बोलबे तू रे बजी रे नहीं रे बजी तोरा कहने अगर जे हमर गप एकोटा बाप माय के कहली ना तो तोरा देख लेबो हम घरे जाके कहबे कर मारबो ने नहीं कहबे नहीं कहबे आ हमरा से पछाड़ी भके चल बुझली ने रस्ते से या हठो घड़ी खाली गिलासे रहै छै मजे। हाँ तो कथी करो, अहाँ चाय पी के एम्हर गुड़का दै छी उम्हर गुड़का दै छी, खोजे में हमरा 3 दिन लागि जाइ। तऽ 12 बजे में तो गिलासे माजना। काम बेर में कोन काम कोन समय में होय से तोरा दिमाग नहीं हो। हाँ अहीं के दिमाग है, अहीं के दिमाग लगे चलै छै। थटकी कहाँ थटकी? की बात है? होमवर्क बनबै ली दा। होमवर्क? हाँ। उ तऽ स्कूल में है तऽ आब कतऽ से अखन होमवर्क बनाबै छी? हब्बा स्कूल के तऽ नहीं एलो दा। ये तो तरह हवा कहीं के स्कूल जाया नहीं है रे, अभी ठसकी के संग करला। तो हे ताती डाल थेली हम स्कूल। छुट्टी भ गेलै ना? एक घंटा बदले छुट्टी भेला। एक घंटा? नहीं एलो अभी तक लिए। कहाँ एलै? दुनू नहीं एलै। झूठे बजे यही छाड़ा के बौली पर विश्वास तो तातिया हम एक घंटा बदले लेला तो आई हमरा थल देल के हुमत तो हम दुनू तो चलिए थन्ने बने है, ते दुआ ले लिए है। तो था बुझै छियै से देखै छियै। देखियो एक दिन तोरा देखियौ। तब त मार हाँ, मारबौ ना, बुझै छी। बेइज्जती करऽ लगै छै कतौ से कतौ। अखन नहीं एलै, जाओ जो तो निकल, जो निकल। एते हम एक लती में आबै छी एते। हाँ जो नहीं अभी एक राती में हे अबै तो तो देना नहीं के केकरो सामने अहाँ के अबैया कि नहीं अबैया ई सब बाजऽ के कोन जरूरी है? बात छोड़ू, पहले बेटा बेटी कतऽ है गायब से सोचू ना। 1 घंटा कहे, 1 घंटा कतऽ है उ सब? बाप जगह तो लगबे नहीं करै छी, बाप के कोन नहीं, नहीं, गे कोई माय, गे भूख लागल, जा तो जल्दी खाय ला कुछ। हमरो भूख लागल है। ए तोरा सबके लेट कतऽ भेल रे? अबै छली पेड़ा में। ए उ रूपचनमा के 1 घंटा भ गेलै, तोरे क्लास में पढ़े हो ना? उ एते साढ़े घंटी पहिले चलि आयल तब। ए, आँय? कते समय होय है? देख। हम नहि बुझै छियै स्कूल में कते बार छुट्टी होय है। समय बुझलिए, अभी आउटियो पढ़ाई आजकल चलऽ लगलै। आ गे आज का कही त कते लेट भेलौ बोल। ए बोल ना के उमर कथी तक छै? कहाँ आँय? तक कते लेट भेलौ? साच बात कही। कते भेलै लेट बेटी? कते तोरी कहबे। कते भेलौ? कही, कही बाज ना। ना। है तभी से कहै छै एक्स्ट्रा पढ़ाई होइ छलै क्लास तर नहि बुझै छा? हाँ, हाँ, हाँ। कोई स्कूल जाइ तब ने मालूम होइता। तोही टा स्कूल जाइ छै? नहि गाय होइ नहि छलै एक्स्ट्रा पढ़ाई। हाँ, होइ छलै की? ए, तू बजबे ए। साँचो साँचो कि हम कुछो करियौ? आँय? ए, ओ ओ अरे तू इशारा करै छै? का कर ओकरा हम करियै ना, कथी तऽ- एकरा हुआ भी छलियै। इशारा इशारा करै छै। आब कहियौ, बाज तऽ। बाज। हम कथी कहब बुढ़िया? कथी भेलै? बाजी ने कते लेट भेलौ, कोई कुछो नहीं करतो। हम कुछो नहीं कहलियै, हम आबै छलियै ने पढ़ के तो ओहि टोल के छौड़ा आर से झगड़ा करै छलो गा, हमरा गाड़ी बढ़ गेलो तो कथी कहे माय के नहीं कहिए, अपना दुनू संगे संगे तो बड़ मारला रोड पर। अरे सर रुक, बाइक उता बड पढ़ के आयल है, एक्स्ट्रा क्लास होय है, जो तो एक्स्ट्रा जूता लगाता एनिया एनिया ना। तो आता हम बाद में देखे रुक ना। ए इला लिया बेटा एक्स्ट्रा क्लास के लका। ए की कर की करियो? ए तू बियाह घर में गलती हो गेलै, नहीं करबै, मारते। नहीं करबै झगड़ा, गलती हो गेलै, हम नहीं करबै झगड़ा। तो फेर फेर जबे ककरा से लड़ाई केले? नहीं। पढ़ऽ वाला बच्चा रे, पढ़बे करते ना। तै दुआरे सब दिन लेट अबियो, तै दुआरे। ठठरी चाम दे, जे कमाई है से बुझै है, ठठरी चाम देबो साग। गे जो तू खा ले खाना आ रूपचंद माँ के ओतऽ जाके पढ़ ले। पढ़ ले जो। जो तो पढ़ ग, ई सार देते भैंसी चरबला खाली। बकरी बकरी खाली चरा। हमरा एकरा पर टेंशन है, हमरा बेटी पर नहीं, बेटी बड़ टैलेंट है हमर, कुत्ता नहीं तन। हे ओ करा जे नहीं पढ़ला कहबै ना त मन बढ़ जेतै, आ खाली खाता बैठत। एकरो पठा, जा, एकरो खाना पठा। खा, जो पढ़, जो पढ़। कत सही हमरा ई गोरिल्ला सन के बेटा भ गेल की जान गेलियै? अहूँ तो ध्यान नहीं दै छी ना। गे मुंह कनि थुथुर शांत कऽ के राख। सारी पढ़ैया नहीं लिखैया, ये तेरी मेरी कथी करैत रहैया भने छौड़ी के सिखा दै छियै जे जे घटना करतै सब ई हमरा आबि कऽ कहतै आ एकरा अहिना मरम्मत होतै देखी रे थथकी हाँ। आज तोला हम मैथ के फॉर्मूला सब छिता देती थी देखी तो ए 12 माइनस बी 12 बराबर होते ए प्लस बेटा रे ये ना सुन ना आय। हम आबै छौ दोस्त माई घर से बुझलिए हम बाबू जाइ छियो ताले ठीक है ताले तू सब पर अच्छा निमन जगह पढ़िए झगड़ा लड़ाई नहीं करिए हम ता ताली थी धा दिला हाँ तो झगड़ा नहीं करिए आ ओकरे पढ़े पर ध्यान दे कहीं अपनो पढ़े पर ध्यान दिए होते काका सिखा देती है दा ना हे देली ठीक है तू दोनों भाई बहन मिलकर निमन जगह पढ़िए देखी ए प्लस बी भेला तब भेलो A minus B A minus B तो एतल फॉर्मूला भर देलो इतने ठीक है तब दू नंबर में आ दो ए 12 प्लस बी चल गुस्सा कोनी ले सकना रात में दमाल भी तो ए तू चुप तोहर अब बात सुनै छी ने त हमरा झड़की उठे चल गुस्सा हमहूँ पढ़ दे तब ना हम तो पिए वो अपन काम कर ना अपन काम से मतलब रख ना हमरा से केना रखबी ठीक है तो कह भैया कॉपी किताब ले दे चुप दे थो दे थथकी थो दे देखिए ए स्क्वायर प्लस बी स्क्वायर बराबर भलो A square plus two A B plus B square ठीक है तोहर बाप अतरे बड़का याद कर सकता हो ले तोरा नहीं हो तो याद तो ना तू कहता जी धाले दो कहीं लिया भैंस तो लगे दो ताल वाह तोरा तोरा बड़ा भैंस का फीचर है भाई आ बेटा गप बोल आई नेपाली में की पढ़ाई भेलो नेपाली दे हाँ ताल पात दूधे भेल दा तार पाँच दू भेलै कि पाँच चारि भेलै ठीक है तो कह भैया पार्ट नहीं भेलै टू नहीं भेलै पार्ट आ नेपाली में इंग्लिश में कथी भेलै इंग्लिश में हाँ तार टेंथ ने भेलेगा सात सन टेंस भेलै कि टेंस भेलै what is tense what is tense सत्तर दीदा पे साल याद तो हाय लाला तू जाइ छै दोसर के पढ़बै ले तो हम रात में याद करबे ना ताल राति में याद करबै भैया नहीं मारो ना ताल हम अपनी मैथ पढ़ी नहीं देती थी ताल सार बढ़िया जगह पर गे तू आ या तू घरे तब तो हम देखेबो तू या मत ताल लूं ना हमला माइते आवे नहीं हाँ। नहीं ताल ताई दली हमला माइते तो ताल गुत्ती गीत ले तो तोरा लूं तू ताल अपना बाबुआ के कल तो तोर बाबुआ ने कुछ कर सकता हमरा ले ताल ना। तांग पकड़ के ताल गिन गिने तो अमल पाओ ताल तू देख के ताल की हम तो अपना बाप को कह दे भाई कोई जे हम तो पक्का मारते नहीं जो तू जो हम दोनों ने पले दो सर के हमरा मारता है दतिन हमरा माइते आवे नहीं आई ताल दम तत्ते मार के बे तत्ते मार के बे लूं ताल आइ आबत छी तब देखबै छी एकरा जेनाकि हमरा बाप से भी पिटाई खियलकै ने चल ली मैडम मैडम ए एन्नी ताक ना चल लिया हां चल ले की तभी बाबला बड़ी प्यार से कहै छलिया बड मार खियली हमरा या नहीं एन्नी भैया माफ कर दो ठीक है ठीक है माफ कर दिलियो जो कपड़े धके घर में जो या जल्दी काती का लगली गे let's go हां भैया कथी भेला पानी लेके आ गया एक गिलास पानी पीबा पानी ले पिए खाती भैया आइन दे जल्दी लेके आ खेल के ल गे तू चाय डल के पानी गे तो चुट्टी बुझाई से अतले गिलास में पानी पियो गे आइन दे छियो एक रति संस्कार नाम के चीज नहीं बियाह हेतै ससुराल हेतै कोन काम करतै ई ल भैया ई काम तो भऽ गेलो आब हम बैठै छियो तू गोर दबा चुपचाप गोर दाबि दिअ हाँ तखन तोहरा एक बार कोट नहीं सुनै छियै तू कथी हम तोर नौकर छले गोर दाबि दिअ मारबै एके लाठी ने फेर मुँह लगबै छियै जे कहै छी से कर ठीक है बैठा दाबि दै छी। गोटा ए दाम नहीं है दाबै छी तऽ कसिया के दाम ना के दाम ना दबा ना कसिया के दबाबै छियै ने अरे रे दाम नहीं होगा अरे रे अरे कल मार छुरा दबा ना उठ दा उठ दा तू कथी हमर बेटा कल मारली तू मारबे नहीं कथी ले मारली सार गलती पढ़ा पढ़बे आए गलती- हमर बहन के सब गलतियां पढ़ल के ए तो तू मारबी ओकरा जा का हैं उनटा ले पढ़ाइयो तो तू मारबो करबी रे बाप मंत्र कतऽ गेलौ बाप माता नहीं है घरे कतऽ गेलौ नहीं है घरे तक नहीं सुनै छै बाजिया ओना हमरा पाइ घुमर के ने ताक बुझलियै हे हमरे घर में आके हमरे धमकी दे जा जा अपना घर में से धमकी दिया केहन बदमाश है केहन कुपातर छ तू रे हैं? नहीं नहीं कहे अपना घर जा तू जे हमरा घर का से बाप के जिम्मेदारी छलौ हैं फिर बाप के नाम नहीं ले सके जा बुझला ने आ रहो तू घर ढुक के लोग के मार लेलिया तब उनटा ले अथी शासन देखबै छ हम एहि लागी मार लिया बेटा के हमरा बहिन के अपना घर ले जाके अहाँ के बेटा पढ़ाओ बाप रे पढ़ाइए देलको ना गे ठसकी ठसकी तू केकरा कहला पर छोड़ देली गोर देना जात कर। बड़ी सनकल छ, नाम कमेबा तोही सब नाम कमेबा। ए! धिया पुता छी। चाव ना अपना घरे। अच्छा ठीक है, my बाप भेटतौ तकर बाद ओकरा हम ओ कहै चाहे छी। जेहने हम छी ने तेहने बहिनो भऽ जाए। जात छोड़ कहीं के। कहीं तक जी। चलू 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 अपना भैया। गे तो आ कहने चलू कपड़ा खिंचला, तू केना खिंचली गे? खींच देबो। हम काल्हि गेल छली मैले कपड़ा पहन के स्कूल काल्हि हैं, तू केना खींचै छी कपड़ा के हमर? बोल ना, केना खींचै छी? अब भैया चरण माता दे। तू कहै छी आइ खींच देबो, काल्हि खींच देबो, काल्हि खींचै छी? तू आ कहने चलू कपड़ा खींचला, काल्हि खींची? हम मैले सब दिन कपड़ा पहन देतियै गे। आइ बोल ना। खींच देबो काल्हि। बोल ना। हैं? हमर दुलरी बहिन बैठ ना। आरो सार रे, कोन गिरगिट के जन्मल छै रे? हैं? बैठ ना बहिन, कहै छी तऽ हमही केस झाड़ि देती ने। ओए, बहिन के भाई के माएंगे। तो ई कथी करै छ तो? अरे दिमाग नहीं हम। बेटी कथी केल के बेटी कही त? माएंगे काल्हि को हम नहीं कह देने छलियै इसके बारे में और उ रुपचंद जरे पढ़े ला चलि गेलियो से बड मारि मारला हमरा से, कपड़ा खिंचबे, पानि बनबे, गोर जलबे। जल्दी हो। अरे हमर बेटी से तू गोर जतबे अपन बहिन से, बहिन से? आइ कथी गलती भ गेल? कथी तो बुझै छी रा? ऐ हे, कते मारे छ तोरा सबके? कते दिमाग ने है? काम सिखबै छियै, बियाह हेतै तऽ ससुरा जेतै तऽ काम तब ने करतै। तू कते दिन ओकरा पढ़ेबऽ? बेटी जाति ओते दिन पढ़े है, ओकरा पढ़ाई छोड़ के बियाह करा दे, तब ससुरा बास करते, बुझला ना? ए ससुरा बास करते आ तो ये खुला भोगबे ना। यौ, ई एना नहीं मानते आ कुछो करबै। करबै की हम? एकरा छोड़ा वाला छियै? सार कतऽ भगै छै? तोरा चलते हम बेटी के मूर्ख बनाउ रा यनिया। मूर्खा भी बेटी के मूर्ख बने तऽ कथी बनेबा? ए तऽ तो छै विद्वान। ए डोरी डोरी। पढ़ा लिखा दे, डॉक्टर नहीं बन जाता, कलेक्टर बन जाता। देखो काम देखियो बुझिए ना, बात क्या दिन दे काम देखै छियै तोरो। बेसी बाप जेठ भ गेल कुत्ता नहीं तन जेना ये जमाना में हमर बेटी के तेना बात करे। सब बाप के एगो बेटा बाप जेठे होय ने कहियो भी। हाँ तऽ तो बाप जेठ भऽ गेलै ने, आब रौद में टटाइत रह। तोरा चलते बेटी के नहीं हम मूर्ख बना। हमरा कथी है, मर जेबो तऽ तोरा देखिए ने बाद में की हेतै से। जोरा मर जो, मर जो, मर जो ना, मर जो सा। तो कहला ना मर जेबे, कहला ना तो कहला ना मर जेबे। मर जो ना। खोला के नहीं कुछो है तो नहीं खोलबै। तो ई एनी तो हमर बेटी के मार देते। मारे भूख लागल है बड़ी के। भूख लागल। तो एकर डर नहीं कर, हम सब से तोरा पीठ पर तो जते पढ़ा के होतो, डॉक्टर बना के तो इंजीनियर बना के तो बन। हम कहै छी हमर बेटी के ला धमका बनै है। बड मारि मारला। नहा देबौ सार हम। छोड़ दियो, पानी नहीं दियो, रौदा में जलतै ना तहन पता चलतै। कहला ना। कुत्ता नहीं तो चिंता नहीं कर, छोड़ दही सार के, सुखाई दही। आर कते रौदा लगे है, ठोर सुखा गेलै। ठसकी गए गे, ठसकी ठसकी गए। कथी? हाँ, बहिन पानी लेके आगा तऽ जो। कथी? पानी लेके आगा ना। पानी? हाँ। ए पानी लेबह? हाँ। नहि आनि देबह। हैं? एक गोर लगे छी बहिन, पानी लाब दे ना। तऽ आइ दिन से और हमरा मारबह? नहीं, आब नहीं मारब। ठीक है, आनि दै छियौ। हाँ, कनिका रस्सियो खोल दे ना।